बेटी पुतोह रहतै तकर सास बेसी की कहै छै चूल्हा चौका हरिया बासन सब करतै। की करू, नसीबे पाइके पुतोहो भेटै छै लोकके आ बेटियो सासुर बसै छै। तऽ बेटी तऽ भगवान नहि देलकै, पुतोह एकटा देलकै, सेहो कतऽ चलि देलियै आब? आँय, आ ये कनिया बहुरिया बौआइ छी, लोक की कहत? तऽ कथी करी हम? आँय, कोठी में हमरा मुन के राखब कि ट्रंक में? से कहाँ कहै छी अहाँके कोठीमे मुन के राखब। कनिया बहुरिया बौआइ छी, किछो करियौ नहि करियौ, लोक पहिना लगा देत, की करब? बदनाम भऽ जायब। अगर हम जिनगी भरि एहि करबे गाँवमे रहऽके करब यऽ। नहीं नहीं नहीं, अगर हम करबे करब तऽ हमरा कोई किछु बिगाड़ ले? बिगाड़ै छी नहि ककरो। अहाँ जे करबै तऽ अहीं भोगबै, बिगाड़तै ककरो कोइ नहि, लेकिन हसारत तऽ होइ छै ने। तऽ जब अहाँ बुझै छियै हम करबै तऽ हम भोगबै, तऽ अहाँ ससुर के गलत किया हसारत होत, घर वाला के हसारत होत, बाप के, भाई के, सबके होइ छै। सबके एकटा ठीक औरत अहाँ के तीन रखने गो छियै? परिवार देखऽ पड़ै छै। नहीं नहीं, तऽ सबके ठीक हम रखने छियै? नहि ने रखने छियै। आ ये तऽ कम से कम भाइयो बाप के बारे में सोचियौ ने, ससुर के आ भाई घर वाला बाप के के बारे में बारे में नहीं सोच सोचबै। लेलियै, भाई बाप के बारे में ई सोच लेलियै जे जब हमरा अहाँके बेटा पसंद नहीं रहै तैयो गारा में के बान्हि देलकै जे नहि, हमर पगड़ी तू रख। हे तऽ बेटा बेटी भगवान। अथी बेटी ने कोनो अथी नहि छियै ने, ओकरो जिंदगी छै, ओकरो हमर जियैके हक बेटा छै। सोझ छै, तनिका रंग कम छै, कोनो बात नहि छै। ओ तऽ भगवाने गोरकारी रहथिन तऽ कोनो बाते नहि छै। हम केना नांगर घर वाला पर रहि गेली से कहियौ? हमहूँ आब दोसर कऽ अहाँके सकैत रहियै ने। देखियौ, अहाँके मजबूरी छलै, अहाँके प्रॉब्लम छलै। नांगर पर रहू कि आन्हर पर रहू कि घेघा बता पर रहू कि जेना मन हेतै तेना रहू। जे दुख सुख अहाँ आपके रहै छै ने कनिया, ओकरे कुलीन कहै छै लोग। कथी भेलै गे? अरे बौआ, सब दिन फेरा के निकल जाइ छौ। अभियो जाय ह? कहाँ कतऽ ये? तोहे कही सिनेमा देखै ले। बाबू नांगर रहौ, हम कोन बाबू पर सिने रहलियै। हट नहीं सुन, गे। रे मारा मारी खा सारा दुआ जे नेंगरा के बेटा नाइन गो से हमरा कहे की हो भैया, खूब आइ काल्हि देखै छियै। पुछलियै हन तऽ बतेलक हन। हम कहै छी तऽ हमरे उल्टा अबै छै, देखी ने। ये हमरा में कथी कमी है? हैं? नहीं पसंद छै की दुनिया। ओहि बुढ़वा हमरा में रखल की है? बाप रे आँय? बाप। हमरा में ने कुछो ने जे बुढ़वा सुढ़वा से लगल छै। अहाँ देखै ले जाइ छियै जे बुढ़वा से लगल छियै कि जनका से लगल देखी छियै से? ये पूरा गांव में हल्ला भेलै, पूरा गांव में हल्ला बाप रे भेलै बाप। कि कलुआ के बहू जे है। हाँ, सही बात कहलियै। पूरा गांव के लोग कहत काल कि दिन तोहर बहू कुआं में कूद गेलो, तहन चल जम कुआं में हमरा छानी गेलो। तो लोग झूठ कहे ये तऽ की करे जाइ छी? लोग के तो उतनी काजे रहे छै जे अपना घरी में भर थरिया खैलक अपना घर जाय में। दही, जाय आ दही। दोसरा जाय के दही। घर काल घर- काल किछु घर ऊँच जेतै। नीच जे होता। ऊंच नीच के आप ऐसे ज्यादा ऊंच नीच की होते? ये चलल जाए। आइ कथी कऽ लेलियै हन? कथी कऽ लेलियै हन गाँव में? आँय? चोरी कऽ लेलियै हन ककरो घर में कि ककरो घर में सामान के खा लेलियै हन? कह तऽ बोरा काका से तू एना ओना नहीं करै छी। बोरा अखन कह गे। अखन लोग आ कहबै बोरा काका से अगर हम बतियाइए लेलियै तऽ कोन बड़का जुलुम कऽ देलियै? कथी आँय? किया बतिया? गाँव के लोग छै, लोक सने बतियाइ छै, लोक सने हंसै छै, तऽ कहतै हम ओकरा से फँसि गेलियै। सुनू किया ने। बतिये भी तू किया से बता। रे बाप से बुझबही ना। यदि अहाँ नीके छी तऽ अपना घर दुआर में रहू, कोन जरूरी बहरा जायके? हम अहाँके साउस छी, हम केकरो अंगना घर जाइ छियै? औरत के घरे दुआर में एते बता, काज बता। रहै छै कि ओकर दिन कटि जाइ छै। हम कतौ नहि जाइ छी। हमरा ओहिना मोन केना दिन होइत रहै, अंदर से तबियत आ लागि ये अहाँ हाँ, तऽ कहलियै हियाँ अभी तबियत कहलियै ठीक मन रह। नहि लगै छै तऽ बुझलियै? मोबाइल कीन देलक। कहलियै ओहू से नहि भेलै तऽ ओहो टीवी मोबाइल लगा में देलक। रिचार्ज सधि गेलै हन तऽ कथी तऽ करबै? ठीक छै, करा देत, लेकिन घर से बाहर नहि जाउ, जाउ घर में। बहन हम आबै देख जा। छी तुरंत। देखियौ। रे नेंगरा के बेटा कहाँ दिन देखल के बातचीत कर। ते हमरा लोग इज्जत करैया गाँव में, तैयो घुमा फिरा के किछो किछो कहऽ चाहैत रहै। घुमा फिरा के नहीं, तू ही एना एना कर छिया, भाग जाओ, नहीं तो हम तो सोच कर देती बुझली। रे तऽ झोटा झोटी करू पुतोह से। झोटा झोटी की जे करे के हो से कर, लेकिन एना नहीं होबाक चाही, बुझली ने? कहीं भाग ताग जतो रे बौआ, हमरा करेजा डोलै छुरी। रुक, आइ पीठे पर हमरा जाए, आई मौगी कत्ता कत्ता जाए है से जो आई लेकिन नजर। रास्ता में मारा मारी नहीं कर। मारा के चाहो की नाक होतो टीक से बचल तो- छु न बाप के हाँ, सेहो से कहि दियौ। देखेबो ना। जो बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, बहारो फूल बरसाओ। बाप रे बाप, चौबीसो घंटा हमर बुढ़िया, हमर घरवला लगै छै जेना पागल भऽ गेलै। ए लाख कोशिश कऽ ले तू सब, लेकिन हम नहि रुकैवला छी। बुढ़बासँ जे हम प्यार करै छी, एक तऽ बुढ़बाके दिन कम आ दोसर इनकम। आँय, एहन प्यार तऽ किस्मतवलाके मिलै छै। आ हम जाइ छी एकरा सबसँ डराइ, पता नहि कतऽ आया है, बुझलिए? बाप रे कतऽ बाप। अहाँ रहि जाइ छी? हाय रे होठ लाली, हाय रे अच्छा। गजरा, जान मोर। कहियो और सब। बाप रे बाप। हमरा तऽ एना बुझाइया कि जे हम 16 साल के छोरा से प्रेम करै छी यौ। बाप रे, आइ कते सुन्दर लागै छै। अहाँसँ कमे लागै छी। बाप रे, अहाँके जे देखै छी जे हमरा सीधे अमिताभ बच्चन याद आबैया जे की अहाँ लगै छी अमिताभ बच्चनके 2 copy. I love you. I love. तुझे ना देखो तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। कहीं बाप रे बाप। देखियौ मन तऽ हमर अहाँ संगे 5 मिनट मिलै छी तऽ एना बुझाइए हमरा कि जे पूरा दुनियाके जन्नत मिल गेल हमरा। हाय, हाय, हाय। लेकिन एगो हमर सरदुआ सिंह छै बजर परुआ, हे? जखनी अंगना अबै छै तखनी लाठी रे फराठी रे कि भाला रे गरहस रे सब उठबऽ लगै छै। पता यऽ की? अखन तऽ हमर सास हमर से हमरा अबैए नहि दै छलै, जबरदस्ती भागि कऽ एलियै। कहलकै देखबौ तोरा कहाँ दिन जाइ छी मिलै लए, कि जाने गेली कोन बह कोइ पोता कहि पोती देलकै सब की? कहि दै छै हमरा से के से नहि जाइ। हँ हमरा से के पता चलि गेलै जे हम अहाँ लग मिलै लए आबै छी। ओना तऽ हमरा डर होइत रहैए जे कहीं पकड़ा जेबै सीनपर तऽ तेहन छै मर्दाबा जे काटि कऽ गाड़ि देतै हमरा, लेकिन हाथ नहि देतै आसानसँ। ओ जखन झाड़ा फिरे जाए ने, लोटा लग जाए झाड़ा फिरला आ तब सुनू ने। हाँ। अरे कब तक चोरी छुपी मिलैत रहबै दुनू आदमी? हम तऽ चाहै छियै कि जे अहाँके बुढ़िया वैसे भी मरिए गेल यऽ की। हाँ। अहाँके बुढ़वा पिलसिन मिलबे करै। मिले है। आँय तऽ आ जाल जमीन सब तऽ अहीँके नामसँ सब यऽ अखन ने? हमरे नाम से। जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी हमरा से बियाह कऽ लिअ की बुझलियै? अहूँके रोटी पका कऽ देब, साँझके हाथ पैर जाइत देब की। ई तऽ हमरा मोन के बात कहि देलियै, बाप रे बाप। ठीके छै। कहिया कहू तऽ? ओ तऽ अहाँ टार जहिया मटोर कहबै करै हम छियै तैयारी छी। जेना बुढ़ियाके बरखी छै, फल्लाँ छै चिल्लाँ छै। भऽ तऽ गेलैया 10 दिन है, एक सप्ताह है बाकी बरखी के, बुझलियै? कहली कि हाँ। हम जाइ छी बुझलियै? अहाँ जाउ, बरखी खत्म होतै हाँ। हम अहाँके फोन करब, आयब आ चट मंगनी। यानी कि बरखी बरखी तक हम इंतजार करब। ऐ। हम साँझोमे आबै छी भेटाइ लए। हाँ ठीक है। बाप रे बाप, केहन जुग जमाना बीत गेल छै गे माँ, गे माँ। देखियौ तऽ ई बुढ़वा जे छै। ऐ सुनू बौआ। कथी भेल काकी? अहीँके खोजै छलहुँ हम, बुझलियै? कैला खोजै छियै हमरा? अहाँके हम एहि दुआरे खोजै छी जे अहाँके तऽ नवकी माँ अबै वला यऽ। है, मम्मी काकी, जी। ज्यादा उल्टा पुल्टा मत बोल। देखियौ केहन बात बजै छियै यौ। के बोलक हे? हैं? हमर माय के के हैं? बाजतै से पहिले कहू। ओ माथा खराब करै छी, खाली उल्टा पुल्टा बोलै छियै। अरे सुनू ने, ओ शनिचरी नहि यऽ कलुआ के घरवाली, ओकरे से अहाँके पप्पा के चक्कर चलै है, छनि। सुनै के लिए अहाँ बुझलियै? की? आब कहाँ देखियौ। ओ पुतहु लगतै ओकरा जोरे चक्कर चलतै? अरे पुतोह लागत आ तब नहि बुझलियै हन, जखन घर में ए। जाकऽ बैसा देत ने तब बुझबै। ज्यादा बुझलियै? उल्टा पुल्टा नहि बोलू, जाके हम दूटा कलुआ माँ भैया भऽ के कहि जायत देब। तब बुझलियै? हम तऽ कहलियै जे अहाँ सब तऽ सरप्राइज दैतियै हमरा सबके। अहाँ सबके माने तऽ? चुगली लारे में माने कि अहाँके दिन जाए है ना? यौ एहन बात नहि छै चुगली लारे में हमर दिन जाइ छै, हम हाँ तऽ सही अहाँके बात तऽ कहि रहल अहाँके तऽ छी। इहे चाहले है, खा आब लेब देखियौ। आ एहि घर ओहि घर माने चर्चा करैत रहू। अच्छा। हमर बाप माने बुढ़ारी में माने बियाह करते ना? बुढ़ारिया में घिघारी करै छथि, बुझलियै? कलुआ के घरवाली अहाँके मम्मी होत। है, ओकर घर वाला ना है कि हमरा बाप से प्यार करता है? घरवाला छै ताहि से की ओकर घरवाला है कारी झोरी। फिर हमरा नहीं बाप देखै ले। पर इल्जाम नहीं लगाओ, कहि दै इल्जाम छी। केना लगा रहल छी? तकर मतलब तऽ कहब जे बेटो छी हतरा बापो छी हतरा, ओकरे पैदाइश छियै फिर ने। कहब तऽ लागि जायत। हाँ कथी कहब तऽ? कथी? गाम घर में नीक चीज नहि कहिया छिपल देखलियै छै। हमर बुढ़वा जे प्यार करे है तऽ भरि गाम होइ छै। माने अच्छा। आँय? आजकल हमर बाप फिट फाट में रहे तऽ हमर बाप छिना रहे ना? अहाँ देखियौ पीछा जाकऽ नवसाही हे, वाला केकरो- गाछी में केकरो कथी करैत कमाइ रहै खाय है? बुढ़वा? ओ अपना कमाइ नहि खाय है। कमाइ खाय छै, एकर मतलब की जे गलत करतै गाम में तऽ नहि लोक नहि। नहि कहतै? ओहिसँ संस्कारहीन होइ छै। पूरा गाम बीमारी पर सब बुढ़वा जेतै छौड़ी साथे प्यार करै लए। हाँ तऽ दोसर बुढ़वा के कहियो हमरा बाप के बुझलियै? फेर कहि दै छी बुढ़वा मत अहीं के बोलो। बाप करै छै हमर बाप तखन ने करे। कहै छी। फेर से ओ कहू काटि ने देब पहिले। बढ़िआँ से हम। आ नहि करत तऽ एते दिन कहै छलहुँ? नहि कुछो कहै आँय? छी। अहूँ एगो कनिया आनब आ एगो कनिया बाबुओ लऽ जेता। हाँ तऽ हम तऽ बियाह तऽ करबे करबै, हमर बाप तऽ खोजबे करे हमरा ला ला। हँ तऽ अहाँके कनिया हुनका पुतहु हेतै आ हुनकर कनिया अहाँके माय हैत। फेर कहि दै छी ज्यादा बोलू नवकी ना। माँ आओत। लबकी माँ लबकी माँ करै बुझलियै? छी। ज्यादा के जाइ मिठाइ छी नहि खिया तऽ जाइ छी देत। पहिले। मूड खराब कर दिया बच्चा सब रास्ता में। हो हो कोरा काका, इधर इधर। अरे बच्चा सब परेशान कर देलक रास्ता। तोरे खोजे छलै, बुझला कि नहि? की की करै छै? मन तऽ लगैत होता आइ काल्हि खूब। मन तऽ लगे बाबू। ए हो, एक बात बताब हा, तोरा बाल बच्चा है, पत्नी नहीं है, हम के लगबा भतीजा आँय? गाँव के भतीजा, हाँ। हमर घर वाली तोरा के लगता? दूर के लगते पुतो। पुतोह भेलै ने? हाँ दूर के। तऽ कनि कनको लहाज नहि हो कि हमरा घर वाली से मिले जुले छ? शर्म नहीं होय? लाज नहीं हो तोरा? हमरा लाज में होइए, हमरा लाज होइए? पूरे गांव में पता पूरे है गाँव आ में। हमरो पता है। बिना बुझलक देखले नहि? जे कर बाप नहीं डाल कर। ई सब बात ठीक बिना नहीं हो। देखने, बिना देखने। बुढ़बक आदमी के ई सब बात। ओ बिना देखने जे है ना, जब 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 माचिस नहीं बरे तब तो धुआं नहीं। तो तू देखला अपना से? हम जहिया देखबो त एना हम बात करबा, बात कर। यह लाठी छीन के फिर पीछे घुसा देबो, बुझला कि नहीं? देख ई सब बात नहीं कर, बुझ गेली? खराब बात हो जेतौ। खराब बात संजोग बना भाग कि हमर बहू हमरा कंट्रोल में नहीं है, नहीं तो ऊ अगर हमरा पक्ष में भ जाए ना तो तोरा तो बीच चौराहा पर बांध के पीट तो देबो। यो बजते छी महा खत्म आदमी छी तोरा। बिना देखने सुने तू हमरा किया बदनाम करछी? बिना देखने लोक जे सुने। सुनता के कहते जकर सही में अब करला, चल हमरा हम से मैला भऽ बिना गेलै। देखले चुकले तो हमरा पागल कुत्ता करने के हम कहबा ई बात, अब हम अपना बहू के बारे में। आ, कोई अगर कहने तो झूठ कहने तो। अच्छा कोई झूठ हमरा किया सब करते? कोनो एहन संबंध नहीं है। झूठो पर फूस के जे नाम हमरा उड़बै छै, उड़बै गांव में छै। तोरा ओनाहिते तो इज्जत प्रतिष्ठा है, अगर चाहे छ इज्जत प्रतिष्ठा बरकरार रहे तो सुधर जा। हाँ रे बरकरार रहते, आ तू एना चुपचाप जे हट बेसी लब लब नहीं कर हमरा हम लब खाली। लब हाँ। करै छियै, हम लब लब हाँ। करै छियै। अच्छा, नहीं, ठीके है। ठीके है। पता तो पहिले चलत, पता हाँ, चलत। तकर बाद। हाँ, तो देख लेबै जो। क्लियर कट पता, अभी तो कनी सुनै छियै हम, बुझल ना? जहिया धरा गेला फ्रंट पर तहिया पता। तो जहिया धरेबै तहिया ने, अखन हमरा लग कोई ऑब्जेक्शन नहीं है, ने अच्छा, हमरा कोई जान- मतलब तू करे छ तैयो तब ना इएह कहै छ बात- जहिया धरेबै तहिया। अरे ओहन कोनो एहन बात नहीं है, तू मनो शक लब जा, तो हम कह कथी दै छियौ ओहन तोरा। बात नहीं है तो कथी हो? नहीं, कोनो एहन बात नहीं है, झूठ फूस के बदनाम के तू कनिया के तू। अच्छा कह त। अच्छा, अपन इज्जत कोई अपन उठा ले है, आ तू अपन इज्जत उछाल रहल छी, बता त। उछाल रहल, तू उछलबाबै छह, मत बुझलक कि नहीं? बात कही के। ठीके है, बड़ा काम करै छह। अखन त हम बर्दाश्त करै छियै, लेकिन जहिया पता चलता ना जो। तहिया बांस करबा, बुझला कि नहीं? कल लागै छै तुरते तुरते जेना छूटै छै, आब आबै छै तऽ तब ठीक करा देबै। पानिये आनै लए जाइ छियै, खाना ताना नहि बनेलियै हन? नहि दीदी, खाना पीना बनल छै, पानि भरि कऽ रखऽ पड़ै छै ने। अच्छा। गर्मी के महीना अयलै, कल तक तल सुखि जाइ छै। हँ। तब हम कनिया मनिया भऽ कऽ कतऽ जायब तुरते? हूँ। ककरा कल पर जायब पानि आनै लए? सही बात। हरदम तऽ हमर साउस रहै नहि छथिन अङ्गनामे, एहि दुआरे अपन पानि आनि कऽ राखि लै छियै। भऽ गेलै आओर सब खाना बढ़िआँ पीना? ने? हँ, हँ, खाना पीना भऽ गेलै। हँ। हम एगो बात कहै लए एलहुँ हन अहाँके। अहाँके तऽ सब दिन हम कुछ ने कुछ देखै छी तऽ कहि दै छी, से पहिले कहू ने, बोलू ने। आँय, हम ई कहै छी कते सुन्दर कालू बौआ छथिन, से पहिले कहू, आ तब एहि बुढ़वामे की राखल छै से कहू तऽ पहिले। ई फुचकाके जे बाप छै, ई बोरा हैं मुखियो छै ई। ओ आँय? तऽ एते प्रेमसँ अहाँ एली हन हमरा ई समाद कहै लए? समाद कहै लए एहि दुआरे एलहुँ हन जे अहाँ भ्रष्ट किया होइ छी से हम कहै छी। अहाँ हमरा आँय? देखली हन? के? अहाँ हमरा देखली हन? भरि गाम भेल यऽ, भरि गाम भरि भेल यऽ, गाम? तैं अहाँके एलहुँ कहै लए एलहुँ हन। ठीक छै, अहाँ हमरा एली कहै लए। हँ। हमहूँ कहै छियै भरि गाममे आगि लागि गेलै, जाउ सौंसे दुनिया लोकके अहाँ कहने आइयो जे गाँवमे आगि लागि गेलै। आगि लागि गेलै आँय? तऽ पानि ढारि देतै। हँ तऽ जाउ ने कहबै पानि ढारि अहाँ जे देतै। आगि लगौलियै ओ कोन पानि ढारतै? ओ पानि तऽ अहाँ अपने ने ढारबै, दोसर तऽ नहि ढारतै। तऽ अहाँके हम से बोलबै कहू लए पहिले। गेलहुँ हन? हमरा अहाँके हम बोलबै लए बोलबै नहि लए गेलहुँ गेलहुँ हन। हन, आगि लागल छै, चलू सुनू, ढारै आइ लए। हम एलहुँ हन कहै लए। अहाँ हमरा काल्हि कहै वाली पूरा के? गाम के लोक आयत अहाँ कहै लए। हमरा कहै वाली गाँव के? समाजमे अहाँ अन्याय करबै तऽ लोक अहाँके कहत, अच्छा। बुझलियै? तऽ कन्हा के लोकके बेटी मुँह नहि उड़ारि अहाँ गेलै। रोकि नहि, नहि, देबै, नहि, नहि। बुझलियै? कन्हा के बेटी जे हँ। उड़ारि गेलै, अच्छा। तखन ई समाज कतऽ रहै? कन्हा के कतऽ बेटी रहै? उड़ारि गेलै नहि। तऽ उ चलि गेलै गामसँ। अच्छा, अहाँ चलि गाम गेलै के छियै गामसँ। तऽ उएह तऽ देखा देखी नहि। तऽ सब करै छै, तऽ नहि, अहूँ नहि, इएह नहि। मने देख कऽ अहाँके सिखलियै हन। अहाँके कहै के कन्हा मतलब बेटी कलकत्ता जे से उड़ारि करू। जाओ, लेकिन गाँव में परब आँय? नहीं करू, उड़ारि जाओ। जा प्रेम अहाँके घर वएह वाला ने? नहि है प्रेम केनाइ? नहि। प्रेम करऽ लोक अहाँके ज्यादा रोकैया? हमरा ज्ञान नहि दिअ। अहाँ नहि करू हमरा प्रेम। ज्ञान नहि दिअ, अहाँ अपन करै ज्ञान छियै, अपना नेंगरा पास बेटी रखू। भागलै, है ने? सभे बेटी भागि जेतै, हँ। बुझलियै? सही तहन भागतै। अहाँ नीक जब लागत। आइ कन्हा के बेटी आँय? भागलै तऽ ई अच्छा। समाज नहि जगलै, आ जब ओहो। दोसर के बेटी पुतोह कुछो करतै तऽ ओकरा टाटी फाड़ फाड़ के देखै लए फलामा के बहू एना तऽ टाटी केलकै, फाड़ि फलामा कऽ के एहन बहू एना कर्म केलकै। किया करतै जे हे, लोक हमरा टाटी मोन छै फाड़ि कऽ करब। देखतै? हमर लोक मोन नहि छै करऽ करब। देत, घरवला के लोक हमरा के रास्ता नहि रोकनाहार चलऽ छै। दै है, एको रत्ती अहाँके हैं? लाज है तऽ शरम घर होइए वाला कि नहि जानु। होइए? से अहाँके पहिले बेसी कहू लाज तऽ। होइए तऽ अपना आँय? घरमे मुँह झाँपि कऽ रहू बैठल। सुनू, लोक अहाँके घरेमे बोलबै लए छै, गेलहुँ लोक हन? बाहर नहि अहाँके जाइ छै बोलबै लए गेलहुँ छिछिया हन? बौआइ लए, आँय? लेकिन अहाँ जे एहन काम करबै तऽ लोक कहत, से कहू पहिले। अच्छा। एहि दुआरे अहाँ ई काज छोड़ि दियौ। एहि बुढ़वामे अहाँ कथी हमर राखल छै से मलकाइन पहिले कहू छी। तऽ। एते अहाँ सुन्दर हमर घरवला यऽ मलकाइन अहाँके? छी। अहाँ आँय? हमर माय छी, हमर साउस छी, मैं हमरा जे हम कहबै से हम रहियै आ सुनबै। नहि रहियै, है ने? लेकिन हम समाज के लोक छी, अहाँके अच्छा। दर्द याद छी, बुझलियै? तहन हम कहब, आ हम ही ठीके नहि बात कहलहुँ हन, कहलियै। बहुत लोक कहत। ठीके बात कहलियै। आब बुझलियै? अहाँके डरे हम घरमे रहबै, आइके जा, बाद हम नहि हमरा निकलबै, डरे ठीक? घरेमे किया कियाकि रहबै? अपन समाजके काम लोक काज हमरा करू, मारतै, अपना पीटतै, घरवला भगा से देतै। घरवला से मिल व्यवहार करहु। एहि बुढ़वा ढौरामे हमर कथी राखल पर्सनल छै? जिंदगी छियै, आँय? पर्सनल लाइफ पर्सनल छियै, लाइफ है ना? छै। एहन हमरा जेना पर्सनल मन हेतै लाइफ तेना अहींके जीबै, अछि जेना कि मन आओर हेतै तेना ककरो छै? रहबै। से कहू है पहिले। ना? आँय? अहाँके आओर गेलहुँ ककरो ने कहै छै? लए? हमरा तऽ अभी अहाँ अपना घरमे की जा। करै छियै? हया गेल देखियौ, छियै हया कहै एलै लए? की कालू भेलै? बौआ। आँय? आँय? गेलहुँ इएह कहै लए? कहलियै अहाँ हन कहै छियै हमरा जे घरमे आबै वाली? नेंगरामे की के छै राखल कहै छै? वाली? नेंगरा कहै छियै, एहि बुढ़वामे की राखल छै? अहाँमे की नहि अछि? ताहि खातिर ई झगड़ा करै छै हमरासँ। बुझलियै? के त कहे हो ओकरा ई त समझा दे बात रहल छै, हमहूँ मारियौ कहे नहि। वाला छलहुँ, मन तऽ करो मारियौ डंगा नहि। पीट के सोच बुझलियै? कर बुझलियै कि हाथ नहि? नहीं लगैहे। मारि मिलल रहे बोरा, मारि बुझलही? भऽ जाइ है, बुझलियै? हम कहलियो तऽ इनकारे केलहुँ, हम तऽ देखलियो हन नहि, गेल छलियो पीठे पर, बुझलही? आ कखन तू एले रस्तो में नहि भेटला, बुझलही ने? हम करबे नहीं कर छी। यौ ई बुढ़वा के मोनक चसक छै, बुढ़वा के कहियौ, एकरा ये- किया कहबै? ओकरो उ तऽ हाँ। इनकार केलक हन, बुझलियै? अहिना आ उ सारा ई दुआ नहि देखियौ। इनकार अहाँके घर के बिया रहे, उ सारा दुआ इनकार केलक टकीबा। अच्छा मुखिया, भौजी बताओ, सब आँय? पूरे गाँव में हल्ला है कि नहीं? सबसे वएह कहै लए एलियै हम जे कनिया एना नहि करू, बुझलियै? हम कत्ते तऽ करियै? झगड़ा करै शर्म छै। नहीं होयो गे, शर्म नहीं होयो, आँय? घर वाला रहते हमरा हुए। कथी के शरम? आ हम हुन जे कहि नहि करबै। देखियौ केहन बात भऽ बजै। गेलै, सुनू हम जाइ छी, बुझलियै? अहाँ मारि जाओ, पीट नहि अहाँ करू। जाओ पहिले। एकरा समझाउ, आइ बुढ़वा के सब कहतै। नहीं नहीं, ई लाइट के भूत है, ई बात से नहीं बुझते। जाओ जाओ जाओ। सलाइ खराबिया देबै, बुझलियै? पिटू पकड़ कहियौ। जाओ। काकी वहाँ घरे हम जाइ छलहुँ। की बात बौआ कहू? कहलो भैया कहाँ है? ओतै केम्हरो गेल की। अहाँ अपना पुतहु के नहि समझाबै छियै? अरे अंगूरी काकी ओते जोर से किया बजै छै लोक? अंगूरी काकी हमरा रास्ता में मिलल छल तऽ हमरा बाप के बदनाम कर छलै कि कलुआ के घरवाली से फंसल है, ई सब है। हम विश्वासे नहि करै छियै, तब अयलहुँ हँ अहाँके कहै ले। देखी बौआ, हल्ला करबै तऽ ओहिसे किछो नहि पूरा हुअ गांव वाला माने छै। शोर हो गेलै। देखियौ तऽ हमर बाप मुखिया है आ तब ओकरा पर अरे लात छै। बात साँचे छै, तोरो बाप के मति भ्रष्ट भऽ गेल छौ, हमरो पुतोह के भऽ गेल छै, की करबही? तऽ गाँव वाला जे देखतै सएह कहतौ ने। आँय? हमरा तऽ ई उ दुनू मालूम नहि है। जुलुम करै छै रे, जुलुम कर, दुनू के मति खराब भऽ गेल छौ। ओने तोरा बाप के, एम्हर हमरा उछुला छन पुतोह के। हमरा की कहते आब गाँव में तऽ हमरो बदनामे करते। वएह ने, तोरो बाप के एहन कहते नहि हमर करऽ के बाप छै। छिनरवा है, ई है, मुखिया है, ई मुखिया होके एना आ करे। गाँव के लोक के तऽ जानबे करै छै। आँ? हमरो बाप कनि ने बार के के- नुक्स भेटल कि भर गाँव बिया बाल कऽ देलक। अभी माय के काम नहि भेलै आ ई छिनरपन फेर चालू कऽ देलकै, हमरा समझ में नहि आबै है। सुन हे, तो केकरो ई बात सब नहि कही, शिकायत करतौ, कहतै कि बेटा जी हम से तऽ बाप डायरेक्ट के। ओहे लेल तऽ डायरेक्ट अहाँके कहै लए आयलहुँ हँ कि अपन पुतहु हम के मानलियौ ने बौआ रे, हमर हाँ। पुतोह एहन छी। आँ, हम ओहि औरत में से नहि छी कि हमर पुतोह चोर छिना निकलि गेलै तऽ हम गाले गाले मारि देबौ। कहले कहला हम तोरे पूरा बाप के दोषी किया दिए? दुनू तरफ से होइ छै ने गलती, अहाँके पुतहु के हमरा बापो के। वएह। हमहूँ कहाँ कहै छी कि हमर बापो के। हमरा तऽ डर होइत रहैया कहियो हमर बेटा जहर माउर नहि खा लै रे, ओकरा टेंशन। तऽ कलुए भैया के हम जाइ छलियै कहै लेल। दूर आब ओकरा अहाँ की मिल गेलियै। कहबही, ओकर उ तऽ कोनो आब कोनो एक- किछो जे टोन मार दै छै, ताहि दुआरे तऽ मौगी के आब चहेट नहि काकी फिरै छै। एकर निदान की होतै अहाँ विचार करबै ने? आब हमहूँ अहूँ जब सोचियै। गाँव हमहूँ वाला जाइने गेलौ तऽ गाँवे के 10 गो लोक के ठाढ़ कऽ के आ दुनू के दरे पर धरा दही आ हरी में ठोकबा दे। हमहूँ पुतोह से हाथ धो लेबै, हमर बेटो तऽ जा- अपना बाप से जा हाथ धो छियै हमहूँ लेतै। 10 आ लोग के- तोरो माय मरिए गेलौ, सोचिए बापो मरि गेल। तऽ की करबै तऽ एनामे हमहूँ बदनाम, हमरो शादी नहि होतै। आँय? अभी हमरा लड़की खोजतै, हमरा ला तऽ ओ अपने बियाह लेल खोजिए। तऽ जाइ छियै हम 10 गो लोग के कहै लेल। अहूँ हाँ, वएह काकी कर। आ भैयो के कनि कहि देबै। वएह कर, हम पुतोह से ठीक हाथ है धो काकी, लेबै। हम जाइ छियौ। मुखिया जी, की भेल? हिनके खोजै छलियै। की कोनो काम? हँ, काम छै तहन ने खोजै छै, बिना काम से ककरो कोइ खोजै छै? कहू ने, हाजिर। एगो चीज, मतलब ई हरदम हाजिरे रहै छथिन। अरे जे काम है तऽ हमर जनता काम सेवा केना हेतै, हाजिरे ने रहबै, जखन जे करतै तुरंत होत। अच्छा सुनो तऽ एगो चीज। की? आरो चीज तऽ बड़ नीक जनताके सेवा करै छथिन, समाज सेविका जी भेलखिन हे। आँय, लेकिन ई जे कलुआके घरवाली छै से हिनका बेटी बराबर हेतन, पुतोह बराबर हेतन, ओकरा साथे कैला ई चक्कर चलबै छथिन से पहिले कहू तऽ? मुखियाके इएह काम ई छियै? बताउ अहाँ। हँ। अहाँ जे एते सैध धैज के चल छियै, हाँ। अहूँ जे छै ककरो पठबही ले के हैं छोरा मर्दाबा के मुखिया छी छोड़। तऽ मुखिया बनि मुखिया। कऽ रहू, जुआन ए, खींच लेब जुमार सीधा, खींच लेब, से जबरदस्ती कहै खींच लेबै। छी। जे बिना जुआन देखने खींच जे से लेब। लब लब एना करे नहि है। जे कहै छै मुखिया बैगन पर बाड़ी में बस, बजाबै लब छै लब से। करे है। बान्हि कऽ आ बान्हि कऽ सौंसे तोरा देह तोड़ि तोरा देत। बुते कुछ नहीं होय वाला है। मुखिया, सौंसे देह तू तोड़ि अपने जाइ देत। तऽ ठोर में लिपस्टिक के लगा के हमरा कोई लगेबै छोरा नहि, लाइन घरवला मारे। लए लगेने छियै। हमरा अपना कसबै लए, है झूठो के अनका अपना लए, लए। अपन मेकअप, अपन अपन श्रृंगार, मेकअप। अपना शरीर लए। तू देखला हन दोसर हमरा? लए किया? हाँ। कतऽ देखला हन? हाँ, तोरा कतऽ साथे बाजै तऽ भोगै। नमसाही वाला गाछी पर। नमसाही वाला। तखने तू बेटा के देखल। कोई ना मुँह बाजल हे। रहै। जहाँ जाइ छै तहाँ सब कहै छै रे फुचका, तोरा बाबू तऽ एना करहो, नवकी में आओ तोरो, हमरो सबके नवकी मुखिया नौते। हे, अहाँ देखलियै पहिले जहाँ बेसी जोर से पैसा हमरा गल गल। कहलियै नहि? कतऽ देखलियै हमरा? आँय? देखलियै आ नहि? बिना देखने सुनने भरि ककरो बदनाम नहि गाममे करी। लोक कहि रहल छै आ ई कहै छै कि देखने कौआ कहे सुनने कान नहि। नहि जाइ है तऽ कौआ अपन कान निहारू। छिछोरा मुखिया कहाँ हे, अपने छी छिछोर छिहत्तरा मुखिया अपने छी कहाँ छिहत्तरी। के रहतै? आ सतभतरा दोसर के जे मुखिया तऽ बदनाम कहाँ करे के लागल छी। रहतै? मुँह मारे लए जाइ छै बुढ़ारी में, मुँह घिनारी जाइ छै, मुँहे करे मारला जाइ छै। बात जाइ एहि छै, बुढ़वा जाइ के छै। मुँह में दाँत नहि, हमरा- पेट हमरा एहि दाँत बुढ़वा नहि के मुँहमे? मुँह में दाँत नहि नहि, है। पेट में आंत नहि, ए, आ से बुढ़वा देखियौ। जाइ छै पेट में ढील पूरल हाथ रख लब लब कराबे मतलब के। देखो, बदनाम ए बदनाम बदनाम तऽ नहि कर, जहाँ करखा तहाँ चुप चून जा। लगा कऽ, जुत्ता के माला पहिरा कऽ, ए, गदहा पर बैठा कऽ ई मुखिया के अहाँ- पूरा गाम घूमे घुमेतै। पूरा गाम अहाँ पूरा नचाओ, गाम। अहाँके नचनिया में रखो, के? अहाँके नचनिया में रखो। अहाँके बुझलियै? नचाएब ओहि पर, हम शादी गदहा करबै, पर अहाँ चढ़ि कऽ नचनिया में नचाएब, रखो। बड़ निर्लज्ज। आब तोरा ई घर में रहू के न, बुझली ना? तेतार देलियो हन आ तेतारबू, बुझल ने? आब तू सीधा जेबही, बुझलही? जे यरवा हो बोर आ बुढ़वा फोन कऽ देलियै हन, आबै हो, बुझलही? आ लऽ जेतू, ओकरे साथे रही। आब तोरा लिए जे हो ई कलुआ घर वाला मरि गेल, बुझलही ने? आब जा मैं आब जे दूसै छलो ने, कोइ नहि दुसतौ। हाँ रे बउआ, नाको चैन कऽ देने छी। बुढ़वा के कहलियै आँय? नाना कि उ आब बोरा के हँ? बेटा, उ बोरा के बेटा हमरा रास्ता में कहै छल। छोड़ा, आँय, अहाँके उ तऽ घरे हमरा जाइ कहियो छलियै भेटबे नहि हँ। केलै, लेकिन हल्ला आब गुल्ला कोइ करै। टेंशने नहि है। आब मौगी के राखी के नहि बोललियै हँ प्यार से, काका आब आबै है बुढ़वा, तकर बाद बतबै छी। बौआ हाँ, कालू, हाँ, बौआ हाँ, कालू। मुखिया है इएह दुआरे पंचायती उंचायती करबै लए बोललियै। इधर आब, इधर हियाँ आब ना, हियाँ करा दहुन नीक आब से ना काका, पंचायती। इधर आब ना। ओहि दिन रास्ता में भेटल पाइ रह के गर्मी छै ने, पाइ। कहै जे छलियै त तऽ बाते नहि बिसरल छै। हरेक दिन तऽ बतिया हो, ई रखे ला नहीं है, ये शरीर पर रखे वाला, बुझला ने? बताबै छियै। आब गे मोगी बोल बोल बड़ हमरा लग कहै छलियै ओकरे से ई करै छै उ करै छै, आ बाज चल जो, हंसकला कत चल जो संगे, बोल न कनी ल जाओ। चोरा चोरा के मिले से कोन जरूरी? आब तऽ अहाँ पाइ वाला छी ना, जाओ घरे ला जाके आ दिन रात भेंट हो करैत काका, रहब। पूरा हमर बदनामी तोरा ना बुझा नहीं बदनामी भेलै हन, हमरा गांव में नहीं चले दे है। आब हमर कनिया ला लऽ के चल जा, बुझबे हमरा कनिया हेबे नहीं है, एगो नया बियाह करब। गलती के लिए ओकरे माफी मांग ले घर ओ, पर। ककरो ई इज्जत गलती होइ प्रतिष्ठा के साथ खेल ई जा के बदनामी गइल। वापिस होतै? तऽ तारि देबौ, बुझला ना? मुखिया छ, इज्जत करै छियौ। पूरा बात हम सुनऽ ना, गांव में गली कुछ सब लोग कहे लगल हमरा, हम बेटो जे से बुझ गेलै ते लऽ के गई। हैं, सुन। हाथ पकड़ निकाल हमरा आगे से। कुछ लऽ उ के हम नहीं जानै छी। ना ना ना, तो मुखिया छ त अपना घरे हेबे मुखिया। तोरा कथी बुझाइ छै जे छड़ी मगी खेलौना छी? हाँ। आँय? आइ तोरा चक्कर में हम से के नजर से गिर गेली, साउस के नजर से गिर गेली, समाज के नजर से गिर गेली। आइ अगर तो हमरा छोड़ देबे बहु पोता, त हमरा घर में कहियो इज्जत मिलत? हम किछु देखलही? नहीं जानू, हम किछु इएह नहीं जानू। यार आ भतार में है ना? अंतर। चल सुनू। चल हम हाय मान काकी सुन, मान सम्मान सबके कोनो मान सम्मान सोच कऽ तऽ आइ मारते घर में मारते आब चल मौगी के गुजारा संगे छै। अथी कर चल, तखन मान सम्मान भूल जो जेबै। ए हट हट कुछ लऽ आब कथी लऽ कुछ छोड़, चल। जा दे, जा दे, बाप रे बाप, नीक जकाँ बियाह कऽ देबौ। चल चल हटा ने, मूड गरम गरम है।